ओहि पेट के बच्चा ओहि पेट में जा रहे। नहीं रहल गेलो। 27 टा एतऽ से लए कऽ गर्मी आबि गेल। दादी तऽ छिट्टिए लए कऽ शुरू भए गेलै। हेलो गाइज, केहन छी अहाँ सबगोटा? अहाँ समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम छी शिवम झा, फेरसँ आबि गेलहुँ नवका ब्लॉगके साथ। आइ छी छठ पूजा, तऽ अहाँ सबगोटाके छठ पूजाके ढेर सारी शुभकामना। देखियौ छठके घाट बना रहल छियै। इधर रहलखिन बाबुल भैया, घुमा इधर हो, चेहरा देखा। हाय फ्रेंड। हाय। ओहि पेट के बच्चा ओहि पेट में जा रहे। अखन जे छै से गाँव घरके देसी न्यूज सब नहि आयल यऽ। देखियौ बूढ़ बुजुर्ग सबके देखाबै छै। कमेंट केना छूटत? बाबुलिया नहि रहल गेल। आधा घाट सजि गेल छै। देखियौ एक के सब भिजे ले तो गाइज रंगोली केहन छै से बताबू। हाँ की कहल दादी? तऽ छिट्टिए लए शुरू भए गेलै। दोनों भैयारी भव्य तरीका से फोटो लए रहल छियै। हमहूँ लए दोनों केरा के छौ अभी हैं। अखन भए जायत कि काल्हि हैत? मैच मीटिंग छियै, मैच मीटिंग। तऽ गाइस अखन छी छठ के भोरका अर्घ। चलू छठ पर घाट पर जा रहल छी। ठंडा लागल यऽ बड़ी तगड़ा, अखन नहेलहुँ यऽ। चलू दोनों मामा भगिना लागल छलै हँ। ठंडो लागैया? गर्मी आबि गेल। कुहेस बहुत तगड़ा छै, आबि गेल सुबह नजर पड़ऽ लागि। हो बड़ल दही बढ़िया देखो। कर्मा के बाबू निकलि गेलै। देर चलते शकल केहन लागि रहल छौ से देखी नहि। एहो छै 27 टा एतऽ से लए कऽ ओतऽ तक जे कब्जा अकेले केने सकते। हमरा मरल नहि छी। चुनलो के आरो छौ। कपारो पर आबि लिया। चलो चलो घाट पर भेल रघ के बेरे। चलो घाट